हम अपना माँ बाबू आर सब तऽ गाँव भेज देलियै, हम असगरे रहि गेलियै। कहलियै जे आब फेर सब चलि जेतै तऽ फेर गाय मालके के देखतै, ओकरो देखबै। आ ओ छोटका छोरा कतऽ चलि गेलै हन? रहै छै हरदम घुमिते आवारा जकाँ। अच्छा घुमै छै तऽ घूमऽ दही, कनि ओछाइन बिछा लै छियै। आ ओहि छोड़ाके कनि कहि देने छलै जे आब आब अबिते हेतै हन, कनि नीकसँ ओछाइन बिछा दै छियै। कखन कहने छलै हन, एक तऽ हम खुद अपने लेट उठलियै हन आ ओ अभी तक नहि एलै। भोरे भोरे हमरा उठलहुँ, जाड़ होइ छलै, नहेलहुँ सोनेलहुँ, खेनाइ बनेलहुँ, पूजा आर केलहुँ हन, गाय मालके सानी कुटी लगेलियै, ताबे 2-3 घंटा भऽ गेलै हन। आ तखने कहने छलै हम अबै छै रस्तामे छियै, से अभी तक नहि आयल आ कखन औतै। ओकरा एक तऽ कते दिन पर कहलियै आयब तऽ कहलकै हम जा आबै छी, तऽ चलि गेल छलै बाहर आ कहलकै रस्तेमे छियै, से 2 घंटा भऽ गेलै अभी तक नहि आयल। सुति रहै छी हम, औतै तऽ अपने कहबै। आब छोटका छोरा तऽ छै चलि गेल, तऽ आब साँझेमे औतै हन, भूख लगतै तब। तऽ आब सुति रहै छी, देखबै औतै तऽ उठा देतै हन। रे बा, ई हमरा बजा के अपने सुति रहलै, सुति रहलियै? अहाँ कथी भेल? अकेले छियै घरमे? हँ। ताहि दुआरे हमरा बजेलियै? हमरो बैठत यऽ ने, कोइ नहि छै। जाउ, हम अहाँसँ बात नहि करै छी। किया, की भेल? उठू ने। नहि, हम अहाँसँ बात नहि करब, जाउ। की भेल अहाँके? किया रुसल छी? उठू उठू उठू। अहाँ अपने कहलियै जे हम रास्तामे छियै तऽ रास्तामे छलियै घरे पर। फुलचनवा मिल गेलै, ओकरे साथे बात करऽ लगलियै। तऽ एते देर बात करै तऽ 2-2.5 घंटा हो रहै। भोरे कहलियै जे हँ रास्तामे छियै हम। आइ अहाँके बाप माय नहि ने आयत गामसँ, तऽ हम कहलियै कि आइ तऽ फ्रीये छै, कोइ छै नहि घरमे। आइ तऽ सोम छियै, कहने छलियै जे बृहस्पति के एबै। हँ तऽ फेर आइ कोइ एबे नहि करत। अभी 2-3 दिन टाइम छै। ताहि हम लेटसँ एलहुँ, जे कहलियै कि जे आइ तऽ कोइ छैहे नहि, तऽ फेर टेंशन आ 1 हफ्ता सरि गेल छै। अहाँ कहै छलियै तऽ अहाँ नहि आबै छलियै। काम सब रहै छै ने, आओर की करबै, सब काम देखऽ पड़ै छै। आ छोटको छोरा नहि छै हन? कोइ नहि छै घरमे? छै। अहाँ अकेले छियै? नहि छै, हमर बौआ छै। ओ कतऽ यऽ? ओ गेल छै खेलै लए, साँझमे औतै ओ। ओ देखतै हमरा तऽ कहत नहि अहाँ बाबूके? ओ नहि औतै अखन। आँ? ओ साँझमे औतै, खेलै लए गेल छै। ई हटा लिअ। कहियौ, अहाँके बाबू जे बुझि जायत तऽ हमरो मारत, अहूँके मारत। से तऽ मारबे करतै। अहाँके कहै छी जे अहाँ आउ एक दिन लड़की देखै लए, अहाँ अपना माँ बापके कहबै। हम कहबै हमरा मारत तऽ कहतै रे तोरा एखन तऽ बियाह करैके छौ। तऽ अहाँके डर होइए तऽ? हमरा डर होइए, हमर बाबू बड़ खच्चर छै, ताहि दुआरे अहाँसँ हम चोरा चोरा कऽ अबै छी, नहि तऽ बुझि जेतै तऽ हमरो कूटत अहूँके कूटत। आ हमर माय बाबू देतै तऽ हमरा की कहतै? अहूँके थोड़ अथी चुप्पे चाप रहू, बजबै नहि कतहु। अहाँ अपना बौआके सिखा देबै जे नहि कहै लए। ओ नहि बुझतै। नहि ने? कहलकै से ओहिना आयल छलै, कोइ नहि ने छै अङ्गनामे, तैं आयल छलै हमर दोस्त। अहाँके बाबूके नहि कहि देत जे बाबू हौ एगो छौड़ा आयल छलै? ओ थोड़े बुझतै। तब सर आयल छलै हन। हम सर छियै? तऽ बुझतै सर आयल छै। हम कहब की जे सर आयल छलै, कहब इसकुलके सर नहि छलै से आयल छलै हन। हम लगै छै सर जकाँ? हँ, अहाँ नीक लागै छी। नीक लागै छै? हँ। तैं कहै छी अहाँ हमरासँ बियाह करबै ने? बियाह सोचबै। सोचबै तऽ मतलब नहि करबै से? करब। सोचबै मास्टर सब तब ने कहै छै सोचबै, तऽ मास्टर छियै ने अहाँ? मास्टर ओहिना हम कहब तऽ शिक्षक मास्टर छियै? हम लगे नहि छियै से? हँ हम छियै ने। कहबै की सब कॉलेजमे नहि छै नया नयामे एडमिशन केने छलियै मास्टर, सएह मास्टर आयल छलै हन, कहै जे एडमिशन भऽ गेलै। नहि होइ छलै ने, बड़ झंझट होइ छलै। हँ, अपना अहाँके नहि बाबू कहलहुँ बीचमे कॉलेजमे जे एडमिशन करतियै तऽ बड झंझट होइ छलै। नहि होइ छलै। हँ, कहै छलै छोरी अथी होइ छै। तऽ हमरा कहितौ ने हमरा कि अहाँ पढ़ल लिखल छियै से? तऽ नहि, हम पढ़ि लिख कऽ तब हर जोतै छियै। आँय? पढ़ि लिख कऽ हर जोतै छियै तब ने। हम हर जोतै छियै आ हम हिसाब करै छियै जे एहि खेतके जोतलियै तऽ कते टका हेतै, एहि खेतके तऽ कते हेतै। तब तऽ मूर्खो आदमी करै छै। आँय यौ? हँ। तऽ हम तऽ सेहो कनि पढ़ल लिखल छी, अहाँ किया नहि पढ़ै लिखल जाइ छी? हम पढ़ि लेलियै आ बेसी पढ़बै तऽ हमरा घरमे ओते जगहियो नहि छै, हम रखबै कतऽ? अहाँके बाबूके देखै छी, अहाँके छोटका भाय पढ़बैया। तऽ बाबू ओकर बड़का रूम छै देने, जाहिमे हमर छोटका भाय पढ़ै छै। तऽ ओ पढ़तै ने तऽ ओकर घर नहि भरतै। हमर बाबू हमरा छोटका घर देने छलै तऽ हम कमे पढ़ लिखलियै, फेर जे पूरा भरि जेतै तऽ हम रहबै कतऽ? मूर्खा कहि कऽ घर कम भरै, ओहिना लोक कहै छै कोठी भरि गेल अच्छा, हन। पढ़ाइ लिखाइ के छोड़ू आ अपना सब ओतऽ सुतू कनि देर। हँ, अहाँ देखियौ तऽ अहाँके बिहार जे से कते रुपया कमाइ छै, अहाँ पढ़लकै लिखेलै तऽ ओकरा ऑफिसमे नौकरी छै। हमहूँ अहाँ करबै। मूर्खा छी। हमहूँ। हमरा कुछो नहि आनि दै छै। देखियौ तऽ छुच्छे हाथ चलि गेल, नहि कान मे छै, नाक मे छै। अच्छा, नहि हेतै। लिपस्टिक, नहि काजर पर, कुछो नहि छै। हेतै, अपना सब पहिले सुतू की? तऽ आनि देबै ने तऽ? हँ, आनि देब, सब किछु आनि आ देब जे अहाँ सब। पढ़ल लिखल हेतै तब अहाँके छोड़ि देब, वहीं अहाँके भाइये सने हम नहि। बियाह कऽ लेब। हम छै ने। लेकिन अहाँ बड़ सुन्दर छी ताहि दुआरे। हँ, देखियौ ने। हँ। आरो बाप बाप, नीक लगै छै। बड़ सुन्दर। हम मुँहो नीक छै। हँ, तऽ मुँहे दिया तऽ कहै छी। अहाँके प्यारो बड़ सुन्दर यऽ। गय बाबू बाबू, अरे बाप। अहाँके हाथ बड़ सुन्दर यऽ लरम, हमर तऽ फटल फटल छै। अच्छा, ठीक छै, सुतू सुतू आ सुतू अपना सब की, नहि तऽ फेर कोइ आबि जायत तऽ गड़बड़ा जायत। छोड़ू ने, बियाह से पहिले एना नहि करियौ। नहीं। हमरो बाबू अच्छा, घर जाउ। पर फोन करै छै तऽ की ना हो छोड़ा जेतै तऽ कहि देतै। हँ। हँ, फेर दोसर दिन आयब। अच्छा, जाउ। जाइ छी। आब हाल समाचार बुझि लियै ने। हँ। जाउ। बुझि लेलियै। ताबे हम सुति रहै छी। सुति रहू अहाँ। हमरा जाइ छी, बाय। अच्छा, जाउ, बाय बाय।